नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। एगो हाई स्कूल पर मे आयल छलहुँ आओर स्टूडेंटके जे छै से सर्टिफिकेट लै लए आयल छलहुँ, तऽ ओरिजिनल सर्टिफिकेट मिल गेल, लेकिन एस एल सी ओ लेबाक छलै, स्कूल लिविंग सर्टिफिकेट। तऽ ओहिके लेल जे छै से एगो दरख्वास्त आओर फोटो कॉपी अटैच कऽ कऽ सबमिट कऽ देलियै। नेक्स्ट डे हमरा अयबाक यऽ अहाँके एस एल सी लैके लेल। एगो लेकिन आवश्यक बात हम कहब जे किछु एनालाइज केलहुँ हँ हम कि छात्रके जे छै ने से अधिकार छै। यदि कोनो इसकुल बिना रसीदके अनावश्यक पैसा मांगत, छात्र आओर अभिभावक शुल्कके जरूर लिखितमे विवरण लिअ आओर रसीद लिअ। नहि दै छथि तऽ जरूर एकर कम्प्लेन करू। ई जागरूक जे छै से हर एक स्टूडेंटके हेबाक। बेसिकली जे छै ने से हम एहि दुआरे कहि रहल छी ई बात, किया तऽ प्रैक्टिकल जे हम देखै छियै आ प्रैक्टिकल हमरा साथ जे भेल हँ, तऽ बिहारमे जे छै ने शिक्षा एखन एगो कंट्रोवर्सी भेल छलै अहाँके, जाहिमे अंजना ओम कश्यप मैम आओर खान साहबके बीच। लेकिन हम ओहि कंट्रोवर्सीमे नहि आयब, लेकिन प्रैक्टिकल एखन हम बी ए मे एगो स्टूडेंटके नाम लिखेबाक छलै, तऽ पहिले तऽ ओहि दिन टेबलके नीचेसँ स्टूडेंट सबके देखलियै दैत। लॉजिक नहि छै ई चीज। आओर हम जहन गेलहुँ लै लए, तऽ ओहि दिन तऽ हम नहि देलहुँ, नहि हमरासँ मङ्गलथि। लेकिन जहन हम एगो होइ छै जे एडमिशन दोसर जगह हेतै, तऽ ओहिमे जे छै से काम आबै छै ओ चीज। तऽ हमरा कहै छथि कि दूगो स्टूडेंटके छलै हमरा लग, तऽ कहै छथि 2 2 400 रुपैआ चाही हमरा। तऽ हम जे छै से कहलियै, किया, ई की चीज लेल चाही? तऽ ई जे छै से हम कहलियै, इसकुलके छियै, इसकुलमे जेतै या मास्टर साहबके जेबमे जेतै? तऽ थोड़ा बहुत बातचीत भेल, तऽ कहलथि, खुशीसँ देबऽ चाहै छी तऽ दऽ दिअ। तऽ लॉजिक नहि छलै, लेकिन हमरा जे भेल खुशीसँ दै लेल। चलू, ओहि इसकुलसँ निकलि रहल छी। लेकिन ई बेसिकली जे छै ने से हम सारा टीचरके नहि कहब बिहारमे, किया तऽ एक से एक पढ़ल लिखल आओर स्टूडेंट सब कहलथि ने, बहुत एहन यंग टीचर इसकुल सबमे। लेकिन बहुत टीचरके तऽ धंधा बना देने छथि कि एहि चीजमे स्टूडेंटसँ पाइ लिअ, ओहि चीजमे लिअ। पढ़ाइ मेन पढ़ाइ छियै, टीचरके लेल मेन छै पढ़ाइ। तऽ बस हम एतबे कहब बिहारमे। आओर बहुत एहनो टीचर सब युवा कहलथि कि हमरा जे छै से बच्चा सबके बढ़िआँ पढ़ा दै छियनि, ओहिके बाद जे छै से जहन आब ओकर एग्जाम आबै छै या ओकर होमवर्कके जे छै से एक दिन एग्जाम लै छियै, ओहि दिन पता चलैए कि जाउ जनगणनामे चले जाउ। अरे, जनगणना सब लेल अलग एगो पार्ट बनेबाक चाही। कुछ एहनो मास्टर्सके देखलियै ने जेकि हुनका अपन जे मिड डे मील चलै छै, ओहियोमे ज्यादातर कि जेना किनको टेंशन रहै छनि, चावल कतऽसँ आबै, सब्जी कतऽसँ आबै। I think हमर कहैके मतलब इएह यऽ, टीचरके काम छै पढ़ेनाइ। आओर गवर्नमेंटसँ हमरा इएह रिक्वेस्ट यऽ, खास करके बिहार गवर्नमेंट से, कि भाई, टीचरके ऊपर एते बोझ नहि दियौ अहाँ कि ओ राशनो देखते, स्टूडेंटोके खेनाइ देखते आओर पढ़ेबो करते। दोसर चीज टीचरो सबके छै, ई छोट छोट जे लोभ लालच रहै छै, ओहिसँ ऊपर उठि कऽ अहाँ सबके जे छै स्टूडेंटके बढ़िआँसँ पढ़ेनाइ छै। कते इसकुलमे हम देखलियै डेस्कटॉप राखल छै, 5-5 लाखके डेस्कटॉप राखल छै, लेकिन ओ डेस्कटॉपके यूज नहि भऽ रहल छै, केओ छैहे नहि पढ़बैवला। तऽ बेसिकली बिहारमे एहन नहि छै कि पढ़ाइ नहि छै। एतहिसँ सब आईपीएस बनलथि हँ, बहुत बड़े बड़े डिग्री, एमबीबीएस आओर एमडी सब बड़े बड़े कंपनीमे छथि। लेकिन हमर कहैके मतलब इएह यऽ कि एखुनकामे छै कि धंधा ज्यादा भऽ गेलै हँ, तऽ ओ चीज नहि होबाक चाही।